ठीके छै, गाड़ी छै ने, गाड़ी में आबै छै सब। एके गो गाड़ी छै? हँ, एक गो गाड़ी बढ़िया। ठीके छै, आबऽ दी। बैसो ने। ठीके छै, ठीक छै। कहने छलऽ कि छोटकिए जकाँ छै, ई तऽ पूरा डजल छै। हमरा नहि छै पसन्द, बियाह नहि करब। बात नहि करे, सब आदमी चिल्ला ले। छोटकी सब बढ़िया है, कनी मोटा उटा गेल है, ओ लेट जेतौ बियाह होते तऽ। बियाहके बात हम नहि करबऽ, करबै बियाह। केहन बात कर छै, तऽ मारि खेबै रे सबके। कोनो बात छै की? नहि नहि, कोनो बात नहि छै। तऽ कहलियै, सुनू ने। हँ। ताबे बरियाती सब आबिते रहतै, बड़ी देर से बौआ सब बैठल है आ पंडीजियो ई इंतजार कऽ रहल छै। ताहि दुआरे चलू ने, ताबे जे गीत गीत बहारे जे होइ छै से अगाड़ी करबै ने। तऽ बियाह चलू। सुरसार कऽ लै छी। चलू ने, ओकरा सब रेडी छै ने? हँ, सब तैयार छै, चलू। रेडी करबाउ ने। आ बादमे जे है ने, पहिले कॉलेज गीत सब। अच्छा अच्छा, नहि कोनो बात छै। राणा, एकरा लऽ जाइ तऽ बाहर भीतर जेतै जो। तो जल्दी लऽ कऽ आबियौ। बेसी दूर के झमारल छलै ने। हँ, भऽ जाइ छै, धिया पुता होइ ले कोनो बात नहि। बात छै। बुझू ने, बुझू। बैसै छी, बैसै छी। आब जेबे करतै तभी तऽ साथे साथे चलि जेबै। कते बैसू ने, ताबे कते देर ठाढ़ रहबै? अहूँ बैसू ने, हम बैसै छी। समये भऽ जेतै तऽ ठीक रहतै कि सब फेर भूख लागल छै। दीदी, लड़का पसन्द छै ने? हाँ गे, मम्मी तऽ लड्डू फीटे देतौ। चुप। हे हे, खुशी बर्दाश्त नहि कऽ रहल छै तोरा। चुप ने, पागल छियै। ले, ठीक छै तऽ। लम्बे चलि गेलै की? हँ, बुझाइ छै। इसका नहीं रे, आ लड़का कतऽ गेलै? की कहियो भैया, गेल छली झाड़ीमे ओकरा लऽ कऽ आ बड़ी खान से नहि आबै छलै आ तऽ गेली ताकै लए तऽ ओहि लए नहि छलै, कतऽ ने कतऽ भागि गेलै। भागि गेलै? हँ, आ ताकली सब दे, कतहु नहि भेटलै। की बात छै यौ? कथी कथी सुनै छियै हम? देखियौ, एना छै कि अहाँ सब ताकलियै ने ओकरा? हँ, सब देर ताकि लेली, कतहु नहि भेटलै। की बात छै से हमरा क्लियर कहू, बुझलियै कि नहि? कथी कहू हम? आब कथी हेतै से हमरा कहू, बात की छै से कहू। देखियौ, ओकर पप्पाके आबऽ दिअ, तकर बाद कुछ हेतै ने। ओकर पप्पा जाबे एते बरियाती सब आबै ले टाइम लेतै, ताबे बैठल रहबै? ताबे तऽ कुछ करऽ पड़तै ने, ताबे तक शादी बियाह भऽ जेतै। देखियौ, हमरा ई सब पता नहीं है ना। हमरा हमरा एकेटा चीज पता यऽ कि एहिसँ पहिले कोनो नीच जातिके लड़की सब लव लव चलि गेल। हमसब घरमे ओकरा हुनकर फोटो देखा कऽ हमसब केना केना कऽ मनेने रहियै। हमरा कहलकै खूब नीक, बुझलियै ने? शायद प्रत्यक्षमे देखलक ओकरा, ताहि दुआरे चलि गेल कि आब ओ सामने जानै छै ने। हम तऽ ओकर दोस्त यार छी। आब ओकर पप्पा एतै, ओहिके बादे हम किछो कहि सकै छी। हमरा ई पता नहि। एकर मतलब हम ई बुझियै कि लड़का मंडप से भागि गेलै? देखियौ, हमरा तऽ अभी तक नहि लागि रहल। मतलब हमर बहिन के बियाह फेर टूटि गेलै। जे भी भेलै ने, बहुत गलत भेलै। हमर साथ अहाँ सब धोखा केलिए। देखियौ, धोखा कथी कहबै? देखियौ, हम तऽ एकटा गाँवके आदमी छी ओकर, हम तऽ सिर्फ बराती आयल छी। आब हुनकर पापा एतै, हुनकर पापा से अपने बात कयल जाउ। बात आब हम केकरो से नहीं करबै। सबसे बड़का धोखा तऽ देलकै हमरा उ जे अगुवाई पनी केलकै। उ साला अपना बरियातियों में नहीं एलै। से बात बोलते तऽ हम ओकर बात में भरोसे नहीं करती। ए बौआ, हम तऽ कहने छलियै अहाँके नहि कि आजकल के जमाना में बिना दहेज के कोई नहीं बियाह करे। हम तऽ निमने बात कहने छली, अहाँ सुन के दिख लगल आ भेल नहीं। ए, हम कहने छलियै ने बौआ कि लड़का बारे में पहिने पता कर लिअ, लड़का में कुछ खराबी हो तब ने अभी तक छोड़ि देलक। बदली ने अहाँ सब हमर बेइज्जती मोन के तऽ आब अहाँ सबके तसल्ली मिल गेल हैत। केना बौआ, हम सुनाही लए रहियै कि आब जे लड़की के लऽ के लड़का के तऽ कोनो थाहे पता नहि छै। अच्छा ठीक छै, रही के आब कोनो जरूरी नहीं छै, जाओ अहाँ सब लऽ के जाओ। एते हम लऽ के जाइ। सब जो बे, जो घर जो। बौआ, चलू। आ हम अहाँ आबै छी। टेंशन केना लै छी, चलू ने। जे हमर साथ एना कलकै ने तकरा छोड़बै नहि हम। तू सब घरे में रहिए, हम ओकरा से बदला लेबे टा करबै। कतऽ कान छी दीदी तू? लेना अब जे हेके छलै भऽ गेलै ने, कते कनै छै। तोरा मन के तसल्ली मिला ने बेइज्जती करा का? ई तऽ हमरा की पता ओ लड़का के पहिले दोसर से लव चलै छलै हैं। जब तोरा हम कहै छलियै बेर बेर हम नहीं करबै बियाह, नहीं करबै बियाह, तऽ कैला के देखा सुनी करै छला? पागल छै तू हैं? तू जे बियाह नहीं करबी तो मछली ओहने रहतै। ई छोटकी के बियाह कहिया है? अरे तू मछली के बियाह करा दे तो खाली हमरे बियाह के बचा रही, जब बुझे छै हमर बियाह नहीं हो सके। तेना नहीं होइ छै, बुझली कि नहीं? अब लड़का भागि गेलै तऽ एहिमे हमर कोन गलती? बेर बेर हमरे तू गलत कथी ले बना रहल छी? हम अपना जाने तऽ बहुते प्रयास केलियै, लेकिन तोरा भाग में लिखले नहीं छलो तऽ हम की कर सकै छी? आइ दिन सब कोनो बियाह तियाह नहीं करबे, बिसरि जा हमर बियाह दिया। दिमाग खराब नहीं कर, बुझला कि नहीं? मन स्थिर कर, बियाह तऽ हेबे करते चाहे जतऽ है, भले समय लग जाए। अब तक कुछ भेला के बाद तोर मन के शांति नहीं मिलला, फिर बियाह में आबि के अटकल छा। अखिल के जमाना में बिना दहेज के के निमन लड़का बियाह करते करतो? बिना दहेज के लंगड़ा लुला जका चक्कर है, जकरा गाड़ी बियाह भेल छलै से सब ना। देख, बात तो पैसा या दहेज के नहीं छै, कारण दूसरे छै, बुझला कि नहीं? आब कोन कारण है? ओना तऽ हमरा नहीं कहबक चाही, बहिन छी, लेकिन फिर भी सुन। आदर्शो विवाह जे कोई करतो, देह के कोन हुलिया बनेने छी? कहियो अपन शरीर के बारे में सोचली हैं? ने खाए पिए में कहियो नीक से ध्यान दै छै? देह के की केहन हालत बनेने छै? आ ने तते बेसी पढ़ले लिखले छै आ ने कमेबे करै छै जे कोई तोरा आदर्श विवाह करतो, तऽ हम की करियौ? आयो हमर देह ने तै हमर कोन गलती? हमरा तो भगवाने एहन बना के भेजने है ना, हमरा हाथ में तो नहीं है उचित। ओ बात हम बुझै छियै, लेकिन लोक नहि बुझै छै। जे भी देखा आबै ओ सब कहै छै कनिया मोटकी छै, मोटकी छै, एना छै, ओना छै। हम कतेक के जवाब देबै हम? तो तोरा वह जवाब दिया द्वारा हम कहै छै कि हम नहीं करबै बियाह, नहीं देखा सुनी कराबा। बियाह नहि करबै तै से समस्या के समाधान नहि हेतै, बियाह तऽ करऽ पड़तै। तू जे नहि करबही तऽ की एकरा सबके हम कुमारे घर में राखी सब दिन? एगो बात और सुन ले, कोई भी अपन बेटी धन के ने बिना बियाह ने घर में राखऽ नहि चाहै छै, बुझला कि नहि? केहन केहन मुसीबत एलै, केहन केहन समय एलै, तकरा तो लोग पार पकड़ तऽ एलियै ने हैं। अरे माय बाप नैने टा छली तहिये मरि गेलै, तऽ की जिए ले छोड़ि देलियै? जिंदगी में उतार चढ़ाव होइते रहै छै बहिन। ओना हरेश नहि खो, मन के तू बुझा, बियाह तऽ तोरा जेना हेतै तेना तऽ करबे करबो। तऽ मन स्थिर कर, एना कने खींच, समझा के रख। चुप ना, कल्ला से हेतौ। भैया कहियो नहीं हमर मन के बात बोल सकते, कहियो नहीं बोलते। सब दिन से भैया हमरे दिक्कत होइ छै। दीदी अकेले? चल ना घरे दीदी, कथी करू? भौजी जा भनसा घर में नहीं है। या भौजी जाय घर में छियै। हम छी राधा, निकलू ना बाहर। कथी कर रहल छी घर घर अकेला घर में? एगो नहि तऽ कनि घर में छली नहि बढ़िया लग छली तऽ दूध दू जल्दी। रुक बैठो, हम दूध लऽ के आबै छी। जल्दी आबि जा। ये आबै छी, कते हमहूँ तरफाइले रहै छियै। लिअ आइ, अहाँ कतऽ जाइ छियै? आबै छी करै छी। जेना हम कतहु देखने रही एकरा, देखल देखल। आइ भौजी। हँ बौआ। के छल गई? ए भाय छलै। ए अहाँके भाय छै? हँ ये बौआ, हमर भाय छलै। ओना जे आयल रहै 2-3 दिन के लागे, कहलकै जाइ छी कनि घूमऽ फिरऽ लए, चलि एलियै। ए होते भौजी, लो हम जाइ छी। हे बौआ, कतऽ जाइ छी? कनि बैठू ने। अहाँ तऽ खाली धड़फड़ाइले रहै छी। ये भौजी, से बात नहीं, इधर भाई बुझली ने, हमें भैया देखो कथी पिता पिताइत रहे, ओहि दुआरे हम जाइत रहै छी घर सवेरे। हाँ ये राधा बौआ, आजकल अहाँ बड़ा टेंशन में रहैत हेबै नहीं ये बौआ? कथी के टेंशन भौजी? अरे बौआ, अहाँके लड़का जब भागि गेल दोसर कोइ जोरे तऽ अहाँके टेंशन नहि होत? हे भौजी, हमर नसीबे में नहीं छलै उ, तऽ कतऽसँ हमर होतै? आ छोड़ू ने, बितलाहा बात के केला अहाँ घोषित छियै? नहि, कहलियै पूछि लै छी बौआ से। कहलियै बौआ, ओ बात छोड़ू, कहलियै एगो बात अहाँके कहू। कहू ने, कोन बात? ये राधा बौआ, आब अहाँ लड़का तड़का के देखा सुन के चक्कर छोड़ू। आब कोनो लड़का के अहाँ पटा लू। पटा लू? ये भौजी, पागल तागल भऽ गेल छियै? कथी बजै छियै अहाँ? ये बौआ, हम पागल नहि छी। हम अहीँके नीमन लागल सोचै छी, बुझलियै? ये हमरा सुनसँ के पढ़तै से कहू तऽ? अरे बौआ, अहाँ तऽ काँच कुमार छी, ओहू बात लए कोनो सोचऽ जेतै? तऽ सोचते नहि। हमरा पछा कते छौड़ा सन पागल है। अतु अहाँ तऽ सेहो काँच कुमार छी आ ओहि लए तऽ सोचऽ लगे। ये बौआ, अहाँके तऽ थाहे होत, हमर बियाह शादी भऽ गेलै। अहाँ भैयाके नामके हम सिन्दूर लगबै छी, ताहि दुआरे कनिका हम अइसनके चक्करमे नहि पड़ै छी। नहि नहि भौजी, हम हमरा नहि ओहि चक्कर सुनसँ बहुते दूर रहके हमरा बड़ डर लगे हँ। ये बौआ, अहाँ एहिमे डरायके कोन बात है, हम छी ने। ये मानि कऽ चलू, अखन जे अहाँ कहै छी पटा लू, तऽ हम पटाइयो लेबै तऽ हम तऽ बियाह कऽ कऽ चलि जेबै, खुशी रहबै ने। आ हमर लगल लगल जे हमरा छोट बहिन है दू दू गो, हमर भैयाके बियाह नहि भेलै, ओकरा सबके जिंदगी बर्बाद भऽ जेतै। हम ओहिके बाद जीवन स्वार्थी नहि छी कि अपन खुशीके लागि ओकरा सबके जिंदगी बर्बाद कऽ देबै। ये बौआ, पहिने अहाँ बियाह कऽ कऽ चलि जेबै तब ने अहाँके बहिन सुनके बियाह शादी करत। ये भौजी, छोड़ि दू, ओ बात सब हमरा नहि कहू, बुझली कि नहि? हम नहि सोचै छी अखन तक ओ बात सबके। हमरा जाय दू घर, भैया पड़ा तब कुछो ठीक। ना ठीक समझे लू जाए। हे बौआ, ये कथी कहै छियै? कनि एहि बात के निमन से कनिका सोचि के हमरा कहब। हम अहीं के भलाई लागी कहै छियै बौआ। हँ, होतै, लू। कहली ते बियाह तऽ बढ़िए रहै छै। पढ़ै छियै? हँ दीदी, पढ़ै छी। अरे प्रीति, एगो बात पुछियो, छोरा सब केना कऽ पटी है, प्यार केना कऽ होइ है? दीदी, हमरा तऽ सब नहि पता छौ। दीदी, हम कहिया? कहता कहता कह ना। देखिए, तू जाइत रहै छी ने तऽ लड़का पटाबऽके तरीका एगो ई आसान है। नीक से तू स्टाइल मारि के जेबही, लड़का तक तो हंसतो, तू हंसतीही, अपने पेट जेतो। आरो दोबारा मिलतो तब तब बात करके बहाना खोजतो, तू बात करती ही, तब नंबर मांगतो तो नंबर दे दीही। आ फिर फोन फोन पर बात करते करते मिले ला बोले तो मिलो जाइए, फिर से प्यार हो जेतो। ओना को प्यार ना? हाँ। एक मिनट, तोरा ई बात सब केना था भेलो गे एतबे टा नहीं में? छोड़ न दीदी, था भऽ जाइ। देखै छौ छोरी, तोर चाल ढाल कनिका हमरो गड़बड़ बुझाइ। कथी गड़बड़ बुझाइ हो गई? पढ़ऽ जाइ छी स्कूल में कि कथी कर? पढ़ऽ जाइ छी। केना करी तऽ देखिए एकरा। कम नहि बुझी ओ छोटा पाइक बड़ा धमाका छै हमरा कर चाहे चलन नहि अच्छा लगै छै चुप कर, एक दू तू भैया के नाक कटते तू ही हमरा पता हैं लागि रहल छोड़िए एहन कुछो नहीं कर नहीं थप्पड़ में सोच कर दो गई दीदी हम कुछो नहीं है ऊ कनका बेसी बजे है आजकल के जमाना में कितना था रही गई हमरा कहाँ था से तो तू बकना छै तो तोरा कना था रह तू छोटका बच्चा के था रही गए दादी सब हमर पढ़ ना भेलै झूठो के बात लऽ के बैठल छै ले चाय बना ही जो गुस्सा मन लागल चाय पिया जाइ छी ने बाप रे के दूध किया ने पहाड़ तोड़ देल तेना रुकैत रहै छी जो न बना ही जाइ छी गई दीदी हम सुन एगो बात कहिया वो कमालपुर वाली भौजी नहीं हाँ हां जे है दूध लाबे गेल छलै ने तो जे बियाह में एगो लड़का आयल छलै हां तो उहे लड़का के देखली दुनू कोई रहलू घरे में कुछ करे गई ओइसे हमरा तो कुछो गड़बड़ नहीं ओइसे पहिले हमहूँ देखने छी बुझली दुनू के के एगो रूम में लेकिन हमरा कहल हमर भाई हबो हमरा तो कुछो शंका लागी हमरा कुछो चक्कर उक्कर तो नहीं चली चुप छोड़ नाइट रानी के छै ने बेसी बुझै छै ओ बात सुन के ध्यान नहीं दे बुझली कि नहीं कुछो कर से कोन मतलब नहीं दूध लाबे गेल छलै ने तो देखलू तो हम एकदम कहली दीदी के कहि दै छी भऽ गेल ओ सुन देखबो करे तहन देखा कऽ दियौ दोसर के मैटर में नहीं पड़ चाय बना दै छी।